नमस्कार, हम छी कपिल कुमार और हम आयल छी अलीनगर के पकड़ी पंचायत में। ई राइन टोला छै, अति पिछड़ा टोला के मानल जाइ छै। एहिठाम किछु आदमी सब भेटला है, हुनका सबसँ हम किछु पूछऽ चाहि रहल छियनि। अहाँके नाम की भेल? अनवारुल राइन। एखन जे विधानसभा चुनाव जे आबि रहल छै, एहिमे ई अति पिछड़ा टोला छै जी। तऽ अहाँ सबके नजर में की चलि रहल छै, अहाँ सब की सोचि रहल छियै एहि बेर चुनाव? हम सब एहि बेर 2025 के चुनाव में सोच रहल छी कि नीतीश कुमार फेर पुनः मुख्यमंत्री होय। जी। जे पब्लिक के फायदा भेलै हन, कोई चाहे पुरुष हो, महिला हो, अति पिछड़ा हो, पिछड़ा हो, सम्मानित जाति के लोग हो, सबके। तऽ हमार सबक एकेटा सिद्धांत छै, पुनः फेर नीतीश कुमार होय सीएम, बिहार के कल्याण हेतै। और हमारा अलीनगर विधानसभा में नीतीश प्रभाकर जी के जे छै से टिकट है, हम लोग एकदम खुल करके कहै छै हुनकर होय, सम्मान करै छियै हमसब, हमसब हुनका सपोर्ट करै छियै। देखियौ, ई सब कहि रहल छथिन जे नीतीश कुमार मुख्यमंत्री होयत आर एहिठाम से एकटा कैंडिडेट छथिन नीतीश प्रभाकर चौधरी संभावित, हुनका बारे में बात कऽ रहल छथिन। लेकिन ई बात तो ई है ने जे जहन ई सीट जदयू के भेटतै तकर बाद में। सर, ये सीट जदयू को मिलना ही चाहिए। मिलना ही मिलना ही चाहिए जी। सर। मिलेगा। हम लोग आज से नहीं है, पहले से भी है। राइन टोला जे ये एहिठाम जे लोक कहै छै जनता जनार्दन होइ छै, से जनता जनार्दन के आवाज आबि रहल छै जे जदयू के कोटा में अलीनगर सीट लेबाक छै। हालांकि एखन सीटक जहन बंटवारा हेतै, जहन ओहिमे कोनो बात हेतै तहन बात कयल जेतै, लेकिन एहिठाम के जनता के एकेटा आवाज छै कि ई सीट जे छै से जदयू कोटा में हेबाक चाहिए। अहाँके की नाम भेल? हमर नाम भेल मोहम्मद आफ्ताब आलम। आफ्ताब आलम। आफ्ताब जी, एखन ई चुनाव के माहौल छै, एखन अहाँ सब ओतऽ कहि रहल छियै जे जदयू के सीट हेबाक चाहिए, तऽ जदयू के सीट जहन हेतै तहन तखन हेतै। वर्तमान जे विधायक छथि हुनका बारे में अहाँ सब की राय अइ? मिश्री लाल के जो कि हमारे यहाँ विधायक जो है, उनका कुछ काम जो है पब्लिक खुश भी नहीं है। कहीं वो है लोकल नेता नहीं, हम लोग को चाहिए स्थानीय लोकल नेता, जो कि हम लोग यहाँ के स्थानीय लोकल नेता के रूप में नीतीश प्रभाकर जी को देखना चाहते हैं, ताकि अलीनगर विधायक जो कि लोकल बने और यहाँ का पूर्ण विकास हो। देखियौ, एहि सब कहि रहल छै जे हमरा सबके स्थानीय प्रतिनिधि चाहिए। स्थानीय विधायक तऽ बनबे करतै, केओ नहि केओ सांसद बनबे करतै, लेकिन हिनका सब कहऽके छनि जे स्थानीय विधायक चाही, ओहि लेल नीतीश प्रभाकर चौधरी। लेकिन अहाँ बता सकै छी जे आखिर नीतीश प्रभाकर चौधरीमे एहन कोन वाला बात छै जे जतऽ जाउ नीतीश प्रभाकर चौधरी, नीतीश प्रभाकर चौधरी, किछु तऽ बात हेतै? पब्लिक उनको नहीं, उनके पूर्वज को ही जानते हैं। कि इनसे पहले वो चुनाव मैदान में लड़े थे और पब्लिक के लिए काम किए हैं। गरीब, अमीर, पिछड़ा, अति पिछड़ा, सबके लिए मान सम्मान सबको देते हैं, इसीलिए उनका ही पुत्र है और इनका भी सिद्धांत वही है। इसके लिए हम लोग इनको सपोर्ट करते हैं कि सब लोगों को मान सम्मान, छोटा बड़ा, पिछड़ा, अति पिछड़ा, सबको देते हैं। तो इनको ज़रूरी है कि अलीनगर विधानसभा का टिकट इनको हो और हम लोग इनका सपोर्ट भरपूर करेंगे। जी, यानी अहाँ सबके सबके मांग है जे अलीनगर विधानसभा सीट जदयू के होय। जी, तऽ ई देख लेलहुँ हैं, ई हमसब छलहुँ हैं अलीनगर के पकड़ी पंचायत में, ई एकठाम निकलल छलहुँ हैं। ई राइन टोला छै, अति पिछड़ा क्षेत्र छै। एहिठाम के जनता से जहन हम किछु बात करऽ के कुछ प्रयास केलहुँ हैं तऽ ई सब कहि रहल छथि जे अलीनगर विधानसभा जे छै से जदयू कोटा में हेबाक चाही और जदयू कोटा में भेला के बाद में एतऽ से स्थानीय जनप्रतिनिधित्व करऽ के लेल नीतीश प्रभाकर चौधरी के समर्थन में ई सब बात कऽ रहल छथि।